अकेले केना ई अबै है। हट, कतऽ जाइ छै तू? आँय, कतऽ जाइ छै? आँय, कोनी जाइ छै? देख रोड पर केना जाइ है। मताई, कतऽ गेलौ? कतऽ गेल मम्मी? आँय, कोनी गेल पापा? कोनी गेलौ? कोनी गेल पापा? कोनी कोनी गेल पापा? कोनी गेल? नहि जा। देखी तऽ, देखी तऽ केना गे दैया गे। गे, एतबा टाके बच्चाके छोड़ि कऽ केना कतऽ से हे, कतऽ छी? देखी तऽ केना बच्चा भागल जाइ रोड पर, रोड पर चलि गेली। कतऽ गेलौ? तोहर मम्मी कहाँ? मम्मी ना घरे? ओन्नी गेलौ, ओन्नी खाली तब के घरे नहि केओ। आये, घरे नहि छी केओ? यो घर दुआर खुलले है सब आ ई रोड पर चलि गेल छलै। केकरो कोइ ना केना एतबा टाके बच्चाके छोड़ि के चलि जाइ? कतऽ केओ लऽ जती एकरा रोड पर से? कतऽ गेलो बाप मताई? कतऽ गेलो पापा? गे दे गे, केओ न है। कतऽ गेल छली? ओ बच्चा रहलो रोड पर चलि गेल। मारे गाड़ी चली है। बौआ। हाँ, तऽ कथी? एकरा बाप के देखे गेल पापा छलियै। पापा करते करते जाइ छलियै रोड पर। कतैया जे केकरो कोइ नहि, केना ओतबा टाके बच्चा के अहाँ छोड़ि के चलि जाइ छियै? घर ना है ओ? केओ न है। गे माय, गे माय गे, कतऽ गेली बच्चा के छोड़ के ई बजर खसुआ? देखी तऽ गे माय गे। मारे हल्ला क्या कैलियै केलियै हमरा ओ बच्चा रोड पर के? देखी तऽ गाड़ी चलिया रोड पर, ओ जाइ छलियै तऽ हम कोरा लकेलियै ताक पापा पापा करै छलियै। ओन्नी बोलू, हम कहलियै कतऽ गेलो पापा? तऽ ओन्नी। गे बाबू गे। बतबै छलियै। गे, कथी भऽ जेतै हमरा बच्चा के? गे दैया, गे दैया, गे आब दैया, बजर खसुआ मसरुआ के आय गे दैया। बाबू गे, माय गे, गे बल्ला कहाँ गे? रोड पर कोई ना तऽ लऽ लेलकै या कथी भेलै बल्ला कि बाप ने तऽ लऽ गेलौ? आया बदाई आय आया। ये नहीं रहल, हम ले लियै कोरा में। तऽ कहाँ बल्ला छलियै? बौआ के हाथ में चांदी के बल्ला छलै 10 तऽ हम भर के। ले लियै तऽ नहीं रहल। ओन्नी नहीं गेल छलै रोड पर, ओही गली में रहल तऽ हम कोरा लऽ लेली। ओन्नी जैते तब ने लोक निकालि लेतै। गलिए में रहलै या? हाँ, गलिए में रहल तऽ हम तब लऽ एकरा लेलियै। बाप के किरदानी है। मसरुआ भोरे से ढौआ मंगी छलियै या ढौआ नहीं देलियै या तऽ हमर बच्चा के 10 भर के बल्ला लगेला बेचा। आइ आबू पहिले आइ घरे, आइ आबू। कहि हम आइ हम बैठ के ओकर बाप आइ तकै छी। आइ जे न से आइ घर में ओकरा कह देबी। आइ आबू कहि बदर खसुआ आइ कमाइ ना में देह में बज्जर गिरल। आ बच्चा के हमर माय रहल बल्ला बना के देने आ से लड़का के बल्ला केना चोरा लेलक, लऽ गेल चोरी कऽ कऽ। आ आब पहिले कहाँ ला लोक के बाप मतार दै छै। आहे, पानी लाबा लहा तऽ बैठे रहला, प्यास लागल छल मारे। घर में की से की भऽ गेलै, बच्चा मरि जाइत रास्ता पर, अहाँ लग के पानि ला बिहाल छी। कथी भेलैया? नहीं नहीं, ओकरा ई बौआ के दऽ के गेलियै राखला। हाँ। बच्चा के छोड़ के देखियो हाथ में के बल्ला लऽ लेने है। गे दैया, गे दैया, कतऽ गेलै? अब हम की जाने गेली, बौआ अकेले रोड पर भागल जाइ छलैया। गे माँ। तऽ देखियो उ अंकित के मम्मी ना है? हाँ। उ लेलकै या गोदी में उठा के ओइ गली में से। गे बाप रे दैया, गे बाप। दैया, गे धानो उनो के बोरा न है। देखो तो बल्ला न है, हे भगवान। धानो के के लऽ छोटका लेलकै? बोरा नहीं। देख लियौ ओहि छोरा के ताब। धानो के बोरा न है। देखियौ तऽ। हाँ, ठीक है, में एगो बोरा न है। बाप रे। ई सब बाबू के करदानी माय। बाबू ओकरा सिर पर चढ़ा के रखने नहीं, कहियो डांटी नहीं, कहियो नहीं नहीं। 10 भर के बल्ला छले, 5 भर है हाथ में, 5 भर हमर माय चले आ दे दे। बच्चा के लीलो कऽ देलकै, हे भगवान। ये आ एगो सटका धैने रहुआ दुहत्थी लाठी, ओहि छाड़ा के मारू। मारबे करबे कि बाप रे, अन्हेर करते जते। बाप रे बाप, एहन अन्हेर केकरो घर में होइ छै? बाप रे। आइ बड़का आबऽ अन्हेर दिन कर देलकै कहता। पहिले आइ हम नहीं आइ छोड़ भी आइ अबुक न खेल पहिले हो हा बौआ के ता। देखो तो केना बच्चा गबर गबर बचि तकै छै। गेलै बौआ दैया, केना देखो बना रोड लगलै, पर केना से धान उठाइए के लगेलै। लड़का के लऽ की जेतै। करत हे भगवान? किशोरी जी। उठाइए के लऽ जेतै। केना कऽ ई छोट छोरा के पटक कोन लागि बुद्धि जेतै। सत बुद्धि दै छौ से एते घर के चीज हमरा बिल्ला ला करै हवा हैं? आबऽ रही ना आइ, आइ तोरा पूरा बाहिए उनारि देबी हम, बाहिए तोड़ि देबी। चोरिए नहीं करते से ओकरा हिसका छोड़ा देबी हम। बाप रे बा, हम एक बाप रे रत्ती बाप। रत्ती कऽ कऽ हम काटै छी कि अथी करै छी कि धान धरै छी कि धरै छी, एकटा काम नहि करै छै। हँ, छोरा खोपड़ी खराब भऽ गेलै ओकरा। आ दौनी कैल सामान लगेल हमर। वाह, कतऽ छलियै? देख लियौ एकरा आयल, अहाँ एकरा छुबा अरे, साक धऽ देने तोरा की छियै। बनमे हो? तू धान के लावे से लगेली है? हम के ले जब त के लगेली है? हम लगेली है। होती कोई लगल 12 में तो लगल होती कोई। झूठ बाज छिया? झूठ नहीं बात से कह दै छियौ। आ एकर सच बता। बल्ला। आई बच्चा के बल्ला के लगेले? काय वाला बुआ के? से बुआ के पूछी ना, हम ले लिए। अहाँ बा बच्चा के छोड़ के गेल छलिया, कैला एकरा छोड़ के अहाँ गेलिया? देखले करी चुप कितने ले रख दे छियो। कथी? नहीं तो हम समझ रख। कथी करबिया? भाग। आ छोड़बे नहीं खेल अहाँ के हम। पागल भऽ गेलै। कथी करबिया? कहेंगे? हैं? भऽ गेलै हम ले लिए बोला, हम ले लिए बोला। नहीं नहीं, बच्चा के रोड पर धऽ के हमर बच्चा आई कोई ल जाए, उठा के पीछा जाए, कोई मोटरसाइकिल वाला ठोकर दे। ई रोड पर चले त नहीं छलिया। तोरा कहने चलो ये बैठा के कि रोड पर जाके हैं के लगले बुझा वाला है ओकर। देखियो तो बाबू कुछ करते कि नहीं? रे लारे ओ सटका। लाठी रे लारे सटका, ओरे कपार फोड़ दे, ओरे कपार फोड़ दे हमें। कपार फोड़ की दी करी हमें? कपार फोड़ दी। ढुआ मंगलू तो देला। रे ढौआ कहाँ से आते? तोरा कमाएबे कमाई तब नहीं न आबै होतौ। छौ, हाँ? कमाओ ना। तो नहीं देबे ढुआ तो नहीं रखबारी कर। जो कमा जो। सब दिन अरे हमही तो धान करैयौ। काट। धान कान कटै छी। धान कहाँ दू नहीं काटते कहाँ दू। शरम विचार नहीं लगियो करती। कमाए ना देह में घून लाग गेल हबे। घर वाली से बाप से मतार से ढोआ मांग छै। जतरा खराब करके आबै छै आब। हमरा टेंशन नहीं दे। कथी के जतरा खराब भ गेलै? बाप रे बा, एकरे कथी के जतरा खराब भ गेलै? हमरा अपने जखन तक जखन तक खेलै छी तखन तक तखन सब तक चीज चोरा चोरा के बेची हम हारि जाइ घर छी। के। आ जुआ कहै छै खेलै छी, देखि कनिको लाज बीच होइ छै कहत। हे भगवान, पानी में डूब के मर जाओ ना यहाँ देह से। इतना टाका बच्चा का बोलला बेच के हम जुआ खेलब, ताश खेलब। डूब जेबो तो तू केना रहबे? नहीं रहबे हम यहाँ घर वाला ल। नहीं रहै छी नहीं। कहते बच्चा के बोलला बेच लेलक लीलो का देलक। रे कनिको हे बुद्धि भगवान। कर न कनिको से कमेबे खटेबे, ई बच्चा के लीलो के तोरा कोन फायदा भेलौ? आ तू हमरा लीलो करबे? तोरा मंगली दुआ तक लेन देले। रे तू कहै छौ रे धान में अखनी के धान बेचबै तब न। कथी कथी धान बेचबै? जुआ खेलला धान बेच के अहाँ ढोआ ओकरा देबै? तो नहीं देबै, ओ कमा घर में नहीं जाओ ना यहाँ। कैला कैला माँ ई घर में नहीं रहते, ई रहते तो हम दोनों मतारी बेटी आई जाओ। ए देख ले कह दियो। नहीं रहते। तू फाइट मारबे मुंह में से। तू कैला मारबी? उ काम हाँ, निमन करे बात कर तो तू फाइट लके मारबी। फाइट लके मारबी। बाबू भगाओ अभी घर से एकरा। जो तू घर से जो। जब तक मन हो जो। तब जतै। जो जो जो। हम सब अपन कमाए खाब अपन रहब जेना होइ तेना। जो तू घर से निकल जो। आ चल जेबो। हां चल जो। चलबी तो अपने कनबे। नहीं कनवा हम जाओ ना, अहाँ लगे हम नहीं कनब, जाओ ना अहाँ। जाओ ना। घर में अहाँ के रह दू जुआ ताश खेलला सब काम खोज के कर के जो, हमरा बेसी अथी नहीं कर। ई घर के सामान एना करबे त निमन होतो, आ लोक निमन कहतो। 1000 रुपया दे। तोरा आब रुपैया कत जो कमा के लिए। हम कहै छी माँ एकरा घर से निकालू, अहाँ कोन माया मोह में पड़ल छी से हमरा ये बताउ। त कोनो लाठी लके ओकरा पिटबे न करै छै। ये कथी कहै छै एकरा पर त लाठी हमरा मारले नहीं चाहिए हमें, तब ई अहाँ बिगड़ के गेल। खाली कथी करै? कथी करू हम? घर से निकालत के हम निकल जाओ। रे जो न कमाई है, जो न आई जैसे जो न एते रुपया दऽ देलियै एकरा पर लाठी नहीं हमरा मारल चाहिए हमें, माया लगी हमें तब ई बिगड़ गेलै। 11 महीना में कत कत सुतबै? अब से हम सब नहीं जान छियै जुआ ताश खेलला ढौआ त जुआ, या तो जाओ नहीं तो कमा के खाओ। जाओ निकलू। कह दै छियौ। आ चुप, तू आब काम करबही कि नहीं? से चुप चुप हो जा। काम करबही कि नहीं? घर के सामान तो नहीं लेबही? अपने हार जाइ छी जुआ खेलै तो छी, जुआ हार नहीं जाइ खेला, छी। नहीं खेला जुआ। देखै छा केहन होइ छौ, कहियो जीतै छी? हैं? नहीं खेल। काम करबे काज करबे तब न अगाड़ी बढ़बे, आ एना कऽ के नीमन होतौ कह त। रे बूढ़ में हम कमाइ छी कहता, आ तू झूठे के जुआ खेले जाइ छै आ हारि जाइ छै। नहीं देवी शरम नहीं लगी है, लाज नहीं लगी। एगो बच्चा भ गेल, ये कोते विचार नहीं हवे से ई बच्चा के हम होते देख देख के। नहीं जाते आब, नहीं जइया, नहीं जेबहो ना, आब कमेबहो ना। बौआ के नटंकी हम नहीं पतियाइ छी। अब नहीं सुन, तू कमाई है आब, आब नहीं ओना कर। हम एकर नटंकी नहीं पतियाइ छी, अहाँ पतियाओ। बौआ के हाथ में के हमें बेच लेलिए। अरे कोन जे बेचलिए कहल छोड़ा लबै छी हम, कह बेचलिए कते बेचले? 750 में। 750 में। दस वर्षा नहीं चले। हे भगवान। 8-9 हजार के धान चलैया। ई सब हमरा ई घर में घटे घटा। हे भगवान। घटे घटा, जब ढौआ दै छी कनिको सत वो खा जाइ छै। हे भगवान। हे भगवान, किशोरी जी। जे बेटा रे, जे आब कमो हे नहि गे ना कर, हमरा मन खराब भऽ गेल। तोरा हमरा गोर मन लगै खराब छी। भऽ हम कते कमा के जिंदगी भर तोरा हम खियैयौ? धान कटै छी, उन्हीं जानवर में कहियो चलि जाइ छी। तू काम कर की ना। करब अहाँ? जाउ, हम घर छोड़ के जाउ, बच्चा के लके कहियो नहीं आए अहाँ लग। नहीं जो। कैला नहीं जो? सुनो ना। कैला नहीं जो? सुनरबा दुकान में 750 रुपया दिल के दे दिलिए, जाके दे दो लाला। जाइ छी हम। सुन, आब आइए के बात सुनू ना। हाँ। आ तू आब कमैली ना? हाँ, आब नहीं जुगा खेलबे। तऽ ठीक है, एक बार हम छोड़ा के लबै छियौ। कमाबे। कमा बढ़िया से। कमैया हे नहीं एना देख दो दिया पुता। बाप रे बाप, हे घर भगवान। दुआर सब भी लाला भऽ जतो। केहन एक रति बच्चा पर माया ने, घरवाली पर, बाप में तार पर, बूढ़ भऽ के कमाइ छै आ जुग आया तास आ टंडेली। आइ दिन से तू नहीं एहन काम करिया, बुझला ना? हम नहीं, एक बार कान छोड़ा पकड़ै छियौ। हाँ, कान पकड़ा। हे भगवान। अब बुद्धि कमाबै। दहो, बुद्धि अब दहो, हे कमाइया। दीनानाथ, बुद्धि दहो। दहो, हे हे भगवान। धरती आ माता, दुनू हे कर देवता पतिया पिता। ओकर घेउ ना। चल रे बुआ, चल, घर में चल। देखै छी अब की केना करबह करै तऽ? छै। अब एक बारी छोड़ दहो, माफी कऽ दहो। अब हो आगू। जा बेटा, जा, बढ़िया से जा। रहिया, आब गलती नहीं करिया आब। गलती बैठा। नहीं करिया। अब की करू? कनै छी तऽ हमरा माया लागि जाइ हेबे। घर में जाए मुंह भमोर ले। नहीं भमोरतै। नहीं। जा। मरतै, जा। हम छोड़ा के लऽ अबै छी हम। कह, आब गलती माफ कर दू। सुनू। हाँ। सोनर वाला से बल्ला हम अभिये लेने अबै छी, बुझली ना? लेकिन एगो बात कहू? हाँ। ई छौड़ा के बिगाड़े में हमरे दुनू गोड़ा के हाथ हवे। हाँ, तऽ नहि ओते पैसा देती ने, ओ बिगड़ते। दर्शक लोगन, अपने सबके प्रणाम करै छी। जथाभावी पैसा मांगते गेलै, हम दैते गेलियै। ओकर नतीजा की भेलै कि खराब भऽ गेलै। आ बच्चाके बल्लो निकालि लेलकै, धानो लग गेल घरसँ। ताहि लऽ कऽ अपने सब हिसाबसँ पैसा देबै, बच्चा सबके ध्यानसँ देबै आ कोन जे खर्चा करै छी सेहो याद करब। नमस्कार।